नमस्कार। हास्य सम्राट गोनू झा के दोसर एपिसोड में अहाँ सबके स्वागत अछि। आइ सुनब गोनू झा के भैयारी बंटवारा। अपन चातुर्य से अपन हित के रक्षा सेहो करै छलथि है, से केना सुनल जाओ एहि खिस्सा में। गोनू झा के भाय छलखिन हैं बड़का भाय भाना झा। केओ कहै छनि भाना झा, केओ कहै छनि भोनू झा। तऽ चलू भाई अपना सब गोनू झा छथि तऽ नाम नीक लगै छनि भोनू झा। गाम में लोक सब किछु इनका से बड़ा ईर्ष्या सेहो होइ छलनि हेँ गोनू झा से कि गोनू झा तऽ बड उन्नति कहि रहल छथि, आब ककरो उन्नति तऽ कमे देखल जाइ छै। तऽ लोक सब हुनकर भाय के, बड़का भाय के सेहो कान भरऽ लगलखिन। तकर नतीजा ई भेल कि बंटवारा तय कयल गेल। भोनू झा कहलखिन गोनू झा के, हौ गोनू, बाबूजी तऽ आब रहला नहि, अपने दू गोटा छी, जे सब अछि खेती बाड़ी तकर सबके बंटवारा कऽ लेल जाउ। गोनू झा कहलखिन, हँ हँ भैया कऽ लै छी। सब सामान के तऽ बंटवारा भऽ गेल, लेकिन बचि गेल एकटा कम्बल और एकटा महींस। आब एकर की कयल जाय? पंच सबके आ सब गोटा के ई निर्णय भेलनि कि कम्बल जे छै से दिन में रखैत गोनू आ राति में रखैत भोनू। तऽ कम्बल के बंटवारा भऽ गेल। महींस के बंटवारा के एना भेलै कि आधा हिस्सा मुँह वाला हिस्सा जे छनि से गोनू झा के हिस्सा में एलनि आ जे पाछू थनक हिस्सा छै से भोनू झा के हिस्सा में एलनि। गोनू झा किछु नहि बजला पंचक निर्णय पर। दिन बीतऽ लागल आ भेल की कि जे कम्बल तऽ एकेटा रहै, तऽ रातिमे जे ठंडा पड़ै तऽ भोनू झा लऽ जाइ छलखिन हेँ ओ कम्बलके, आरामसँ सुतै छलखिन हेँ। आर महींसो संगे वएह हाल रहनि। गोनू झाके भेलनि कम्बल भरि दिन हम ओकरा रौदमे सुखाउ, रौद लगाउ, साफ सफाइ करू आ रातिमे भैया आबि कऽ लऽ जाइ छथि आ सुति रहै छथि। महींसोके सबटा करू हम, खुआउ पियाउ पुचकारू हम करू आ भैया दूध दुहि कऽ लऽ जाइ छथि। लेकिन आब की कयल जा सकै छै? एक बेर गोनू कहबो केलखिन कि भैया यौ कम्बल रहऽ दिअ हमरे लगमे, रातिमे हमरो ठंडा लगैया। भोनू झा कहलखिन नहि नहि, ई तऽ पंचक निर्णय छै, रातिमे कम्बल हमरा लगमे, दिनमे तोहर लग, दिनमे तू अपन सामानके जे कर से कर, रातिमे हमर। तऽ गोनुओ झाके कनिक बुद्धि फुरेलनि। जखन दोसर राति ओ मांगऽ एलखिन कम्बल, भोनू झा कहलखिन गोनू, कबाड़ खटखटेलखिन, कम्बल दे। आ तऽ इनार पर राखल अछि अहाँके कम्बल। इनार पर की करै छी? तखन तऽ ओ भिजले हेतै, तू सुखेलक नहि दिनमे? भैया अहीं तऽ कहने रहियै दिनमे कम्बल हमर, आब दिनमे हम ओकरा भिजाउ सुखाउ नहि, ओहिपर गन्दा लगाउ, किछो करू से हमर जिम्मेदारी। ई तऽ पंचक निर्णय, दिनमे तऽ हम किछु कऽ सकै छियै ओकरा संगे। गोनू झा बुझि गेला। गोनू जे अइ से चलाकी केलक। फेर एनाहिए प्रात भेने एला भोरे भोरे दूध दुहै लेल। ओ जहिना दूध दुहै छलथि हे, महींस के मुंह पर छौंकी लऽ कऽ मारि छौंकी मारि छौंकी मारै छलखिन हँ ओकरा। तऽ भोनू कहलखिन, गोनू ई की करै छ? ओना जे ओकरा करबहक तऽ ओ हमरा मारत नहि? फेर गोनू झा कहलखिन, भैया पंचक निर्णय, हमरा जे हिस्सा में भेटल अइ हम ओकरा संगे जे करी, आब अहाँके की दिक्कत अछि, अहाँ अपन दूध दहू। ओ तते मुँह पर मारलखिन, तत महींस के मुँह मारलखिन कि देलकनि महींस एक दू डांग भोनू झा के, आर भोनू झा फरेला अपन घर। तऽ भोनू झा के बढ़िया सबक सिखेलखिन गोनू झा। फेर भोनू झा कहलखिन, हौ गोनू एना नहि चलतऽ। तऽ गोनू झा कहलखिन, तऽ सबटा कष्ट हमरे? तऽ कहलखिन, बात तऽ तोहर सही छलौ हे, चल आब मिल बाँटि कऽ अपना सब दुनू गोटा रहब। तऽ इएह छलनि गोनू झा आर भोनू झा के खिस्सा। केहन लागल ई खिस्सा? बहुत बढ़िया लागल तऽ कमेंट बॉक्स में कमेंट करब आर हमरा ईमेल सेहो करब यदि अहाँ लगमे गोनू झा के कोनो खिस्सा हुए। एहन एहन और खिस्सा सुनै लए ई यूट्यूब चैनल के सब्सक्राइब सेहो कऽ लिअ, घंटी के बटन दबा लिअ ताकि अगला कोनो वीडियो अपलोड हैत तऽ नोटिफिकेशन अहाँ लग में पहुंच जायत। आब हम चलै छी, अगला बेर फेर आयब एकटा नव खिस्सा लऽ कऽ। धन्यवाद।